दीदी अहाँ लास्टे छली खाइके बाकी सब तरकारी सठि गेली तब कथी आनि दी रहती तब ने आनि देबै आइ गे एहिके मतलब खाना बनेलियै तऽ हमरा गिनती नहि केलियै ई तोरा छली उगने लेकिन खा लेलकै या पीफी भैया सब तऽ कथी आब तोरा लागि रहली आइ तऽ जो हवा हवा चारि गो आलूके उल्टा दहियै बेसनमे लगा कऽ आ दालि भात छिकै ई आलू तऽ सठि गेली तऽ कथी आलूके तरुआ बना दियौ सुन दिमाग नहि हो तोरा पोखरी हो तेरा से एगो माछ पकड़ आ मुँह फाड़ि दही आ सीधा उल्टा पुल्टा के लऽ कऽ दऽ दे माछ तऽ सब उपटि गेलै सब तऽ बेच देलियै छोटकी छोटकी माछ बच्चा सब है हाँ आइ देख आइ देख ठकुराइन के घर में कहे कथी सेठ जी घर में नमक नहीं तकर फिर सब ठकुराइन के घर में नहीं आलू है नहीं माछ है कुछो नहीं तो कथी के धनिक छिया हाँ तऽ ठाकुराइन के घर में ठाकुराइन ला है आड़े पाड़े नत्तू खेले के लागी नहीं है वही में चले नहीं आना कोनो जोगर करै छै तो गाय माय काट गेल जे तू ओहिमे कनिया काट है आय कनि एकटा पंखा लेने आबो गर्मी लगे हते दीदी लाबि दै छियै कहते या कही हमरा बुझाइया आइ भूखले रहऽ पड़तै की करबै कहुना तऽ एतऽ प्राण रक्षा करऽ पड़तै ठाकुराइन तरकारी केहन बनेने है बड़ चिकन बड़ चिकन है पेट भरि गेल कैला लाउ ने कहलियै जब मुँह बिजका बिजका कऽ खाइ छी देखियौ हमर बेटी ढाहि लेलो है आ हमरा तऽ बेटीके सिखाबऽ लए तऽ रहऽ पड़तै तऽ अँठो खा कऽ तऽ पेट पालऽ नहि तऽ भूख लागल है नहीं हम नहीं देब कोन के दुनू गोटा मिल कऽ देखियौ कते चिकन लगै छै दुनू गोरे हैं अहूँ मालिक हमहूँ मालिक ला चल चल हे हम नहीं देबै कथी है तो ओहिमे माछ है थोड़बे आलू है हम आलू हमरा अपने से कहिना ढेरी ढन मनायल रहै है गै दैया गे देखली एहन कतौ तरकारी भेलै लियो कनिका दिमाग लगाउ ठकुराइन आ हमरा अहाँ मानदान कर हमर बात कर देखियौ सब अपने दरवाजा लागि जतै अपना घर में जुड़े नहीं आ दूसरा घर में फोड़े है दालि कनिका सीझल है बेसी एहिमे असीझे रहतै ने कनि हल्का तऽ पहिना चक्का सब हाँ नीमन लगतै कैला सीझल के अहाँ सन बूढ़ सूढ़ आदमी दांत होते कमजोर ताहि दुआरे सीझा के देलकै बात नहीं बुझै छी हमर बेटीके दिमाग नहि है ओकरा नहि बुझल है जे ठकुराइनके पूरा दिमाग तऽ हमर माइए चिबबै है ओहि दुआरे ओकर छौड़ीके दिमाग नहि है हमरा रहऽके मेन कारण कनिया आ कनिया जाउ ने अपनो हाथ पैर है ने काम करू हाँ ने दीदी कौन चली पंखा ला वाला गे माय गे पंखा में तऽ चार्ज नहीं है वा देखियो हट न माय गे बीच में खाइ छी हम घाम चुबैया हमरा ओकरा कथी चुबै अहाँके कुछो कर हे खाइ पर ना खाइ धो छी भाग नहीं लसे बीच में चलि आबी छै मार दिमाग रे हमरा बेटीके दिमाग लाबऽके लागी आब हमरा रहऽ पड़तै की कहै छी हम अथी छी पागल भऽ गेल छी केना रहू चट्टी कहीं के गली के चल चट्टी चल कनिया चल हे यान यान लिबर चट्टी सब गली कुछ में बुआइत रही भिखमंगी सब भाग। पानी लऽ कऽ कतऽ जाइ छी धऽ दू ने हैया ढार दिए नहि जा ढाई किलो कहीं के जब हम कहै छी तब गारि पड़ैया एनामे पकड़ाइयो छै आब कनखी मारबै आ गारि सुनबै आ भरि पेट कऽ खबै ई मोटकी धन धुसरी के केना हम भऽ गइयै हमरा सब सपना हमर टूटल जाइ है आ या क्या नागिन सन के बैठल है कथी करू हम जेना बुझाइ है घर में या के तांडव करे अकेले या के। कोनो उपायो तऽ नहीं अभी है कनिका दिन से हमर दिमाग जेना बुझाइ कम चले कथी करू केना है निर्लजिया ई अपना घरे नहीं जाई अभी है है दोसर घरे आबि कऽ बैसल छियै दोसर के साँइ पास लगेने छियै तऽ लगैते लाज नहीं छियै। लगैया अहाँके केना नहीं लाज लगे बस चलि एलियै ए यही के घर है यही के हाँ है ये हमर घर है अहाँ कथी करबियै दोसर के साँइ के अपन साँइ बनबै छियै लाज नहीं लगे है बेसी शौक लगल है तऽ कोनो मर्दावा के बेसी नहीं बाजू कहि दै छी अहाँके नहीं लाज लगे बा आँय धो छी धो छी लाज नहीं लगी है आँय बेसी बियाह करे के शौक है तऽ कोनो बुढ़वा मर्दावा के कहियो ना सेनुरा देतै ई निर्लज्जिया कहीं के दोसर के घर में आबि कऽ अभी अब जुत चलबो बड़ जुत वाली बनैया गाड़ी पर तऽ हमरा नहीं होइ है आब एको बेर बजली न होय तऽ केना नहीं धुम धुम कथी कथी कहलेबी कथी फुसराइ टाइ कथी फुसुर फुसुराइ बेसी नहीं होइ हबा हिम्मत हौ नै तऽ गाड़ पढ़ के देखा लोल चीर देबौ आ तोहर मत त हमरा कथि कहले तू घुम्मी मोटकी हमरा मारबी गई नहीं गोर लगो आसी उतर आसी भाग मर गई भाग आई कथि गई तोरे चप्पल गई मत धो छी कहिया मारली बेट खाऊ के बेटी का है भाई मार दे गई हाय हाय बेटी तो तऽ गुह खाइ छै तोरा तऽ ताकत नहीं है देखी तू हंसोरा हम गीत गबै छियै सब कहते बुढ़िया गीत गबै है आ तू धुम तो माँ का पीठ बुझलाई पर मार मारलक मैं गई हाँ आ जामाई हीरा दुखा द देलको बारका जामाई हीरा दुखा द देलको बारका आ जामाई हीरा दुखा द देलको बारका अपना जवानी कर दियादनी बहिने पखरचा दियादनी बहिन स नजर फिरलाई आ जामा सहोदर ए सुन न ई जे हो कि ना झूठो के बहिन बन के आइल हो सौतीन बन चाहै है हाँ, दियादनी सहोदरी सौतीन बनल बनल गे बेटी सौतीन बनल गे बेटी हम कुछो नहीं देखलिए जखने कोई पूछा हमरा कुछो नहीं देखलिए मार न खाली छै बहिन सहोदरी सौतीन बनल आ बनल गे बेटी सौतीन बनल गे बेटी लार बे लाज शरम एको रति होइया यहाँ के तऽ अपना घर चलि जा कैला लात जूता खाइ छी हमरा बेटी से कहू आब कुकुरो कौआ अहाँके डेंगैत चलि जेबै ने जेबही कि नहीं नहीं जाइबै लात के बहुत बात सन मंदो गुरका गुरका पीट मार यार जाय हम के बेटी सन के जी छोड़ दे, छोड़ दे छोड़ दे बेटी सन के कहलकैया हां सुन अपना बहिन के जाकर चारि गो गारि पढ़ू ग दीदी के चारि गो गारि दम आ कहबे कथी तो हमरा एहि ठकल रखने छे आब तोरा दियादनी चलि एलौ हम जाइ छियौ से बात करि कऽ आ। की बुढ़िया मोटकी धुम्मी हम केना अपन दीदी के गाड़ी पढ़ू बेटी ई तऽ हमर बेटी समान है आ तो हमर बहिन समान न सौतीन समान है ना तोर बेटी तो हमर बहिन भेलै ना बहिन गई तू एना लबर लबर केना कर छी बहिन सहोदरी सौतीन बनलै बनलै गे बेटी सौतीन हाँ। लबर लबर नहीं गई के ना मारी छी कथी भेल कलै कोनी कथी भेलै ओकरा? की भेल की भेल बौआ की भेल का कत चलि गेलै सुतल छलैया बौआ रे आ ओहिना चिचियाइ छलैया सपना तपना देखलियै ये कौन you बुढ़िया कहा के अपन बेटी से मार की बा देलको नहि कोनो नहि मानबै हैं? तू इहे काज करै छी हैं नहीं नहीं तो अब इहे काम मा के तोरा करे के तोहर ई कथी कही फूलो के बहिन है हाँ। तोहर बहिन नहीं है आ तोरा बहिन के राजपाट छिनल आई ये- मेजबान पर नजर फिरबैत रहैया ई तोरा सोच में हो, बुझले ना ई लड़की ओहन ना है तऽ ठीक है एगो लड़का ताक एहिठमन आब जखन आयले छी तऽ बियाह दान कराइए के एकरो पठाइए एगो खोज दै छी लड़का बियाह करबै के हाँ ना एकटा बात कहत मतलब सब के ठीक है तू ही लेने छी केकरा कथी करे के कथी नहीं आए की कहै छै बौआ बूढ़ बुजुर्ग छी आदतसँ लाचार छी जखने अवस्था भेल तऽ आब होइए ककर कन्यादान कराउ कन्यादान महाकल्याण ताहि दुआरे एकटा बेटी के जे कन्यादान कैले तेकर घर तऽ सम्हारि नहीं सकले ओतऽ कहीं के ओकरे घर तऽ सम्हारै छी अखनी 4 महीना साल भरि रहि कऽ ओकर घर सम्हारि देबै तब छी बात करी केना आदमी बेटी के केना सार जगह बनेने एकरा मारि खा देलकै बुआ तो चुप रह ए बुआ है ई बात में ना फूलो बुआ के जाके नहीं कहियो हो नहीं तो फूलो बुआ फेर फायर भऽ जेतै मारि झगड़ा होतै आरो हमर इज्जत मिट्टी में मिल जायत एक तऽ जे रहै छी तऽ हम मारे लाज लगी हब एक तऽ हम बताइ रे कि चालि तेहनी ना से रह पड़ी मजबूरन में तू कहै छ त नहीं कहबो भैया हाँ ठीक है ठीक है केना मारि देलकै बेचारी कते सुधुआ है आ पीट पाटि देलकै हमर ढाई लेलक तऽ है सार जी का देलकै धूखे कनि पानि लाउ ने कथी भेल भौजी भौजी हाँ आउ ना चलि एली बौआ भौजी खोजते खोजते थाक गेली, नहीं भेट रहल है। ओ ढाई लोलो नहीं भेटल? नहीं भेटिए। बहुते खोजलियै। खोजते खोजते भूखे प्यासे जियत छी, उहे बहुत बड़का बात। ई केला मुख ले ओकर बात छोड़ू ना, हम बजा दिए ढाई लोलो के। आय ढाई लोलो, आय ढाई लोलो। हाँ दीदी। भेट गेलै। तो भेट गेल तऽ भऽ गेल ना। एकरा बुढ़िया के भगाओ, भगाओ ना। तो अब केले रहते, एकरे चलते ना बुढ़िया दुख देले है। लेकिन तक भाग गई माय गई, भाग ना। ये हमरा माफ कर दू। ए माफ कर दू? कथी माफ कर दू? अपने मतार के बजाओ, दुनू कोई भागू त ये ऐसा नहीं रह देबो हम। हम आबै लग से कतुक नहीं जइबै। ए नहीं जेबे। छोड़ दिना बौआ ये, बौआ ये ई ढाई लोला आब सुधरि गेलै। अपने मातार के अपने गाय पढ़ैत रही है। भौजी हमरा नहीं विश्वास होइए कहीं दुनू मतार बेटी मिलके नाटक करत होते त। नहीं दीदी वो कथिया मेजमान आबि गेलियै? हाँ। कतऽ छलियै? चलि गेल। हम तो आबि गेली, अहाँ के बेटी भेट गेल ना। देखो ना हमर बेटी भेट गेल, आबि गेल हमर बेटी। त लऽ के जाउ ना। कतऽ? अपना घरे। कैला जेतै? देखियौ हमर बेटी आब नीमन भऽ गेलैया। ठाकुराइन ओकरा बड़े बुद्धि ज्ञान देलकैया। कनिका दिन एकरा सिखबै छियै, रसतै बसतै तब ने जेबै। नहीं के चल अइली मेजमान। हां चल अइली। आबि गेलै। देखियौ हम तकै छलियै बात। कनिका चलि दिन अइली। आरो मनी रहऽ चाही ना। कैला? अच्छा छोटी बहू कोई के कथी कहने छलै कि मतलब हमर मेजमान एतै तब हम जेबै। मेजमान कतऽ है कि जानि गेली बजाओ। तब वह मेजमान चलि एलै तऽ मुँह उठा कऽ अतऽ केला बैसल है। निर्लज्जी चलि केला नहि जाइ है।